अपना बहू के एते चीज ला के दै छियै तैयो हमर मौगी हमरा से प्यार नहीं करे है, दुलार नहीं करे है, हट घड़ी हमरा से मुँहे फुलेने रहे है। आँय? ताहि दुआरे हम गांजा खरीद के लऽ जा रहल छी अपना बहू के लेल। जखने गांजा खिएबै कि हमर बहू भरि पाजा के धऽ लेतै। आँय? आब तब प्यार दुलार करे लगतै। कहाँ गेलियै लाली? ए, चलि एलियै? हाँ, चलि एलियै। कतऽ रहि गेलियै? कतऽ रहबै कन, अहाँ तऽ हमरा किया प्यारे नहि? दुलार नहि करै छी। एते चीज आनि के दै छी तऽ हमरा चाहबे नहि करै छी। तें दे देखियौ अहाँके लेल कथी लेल है, गांजा। आइ गांजा अहाँ पियऽ लगलियै? आ हा हा हा, उ गांजा नहि, पिए वाला गांजा नहि, खाय वाला गांजा। ई खाय वाला। ला प्लेट लो, प्लेट लो, प्लेट लो। अहाँके मन पसंदीदा जे छै गांजा लऽ के एलियै। ला प्लेट ला। ली। राखो, लिअ, जते मन खाय के है तते खाओ, लिअ। ये हाँ। सुनू ना। की? ए, रह दियौ ना, रह दियौ ना। रहे किया देबै, रहे किया देबै, खाओ, लिअ। अब ये निघस अपना हाथ से अहाँ के खियाब, हाथ अपने से। बात तो सुनियौ। की सुनिए बात? कुछो नहीं सुनबै। कहिने तोर आह! ई हमरा ई मिठाई पसंद नहीं पड़ै ई गांजा। गांजा नहीं पसंद है? ना। जा, नहीं। कुमारे से हम नहीं खाइ छियै। अब लऽ एलियै तऽ की करबै, खाय तऽ पड़ेबे करतै। कहीं हम चीख लै छी लेकिन हम अपना हाथ से अहाँके खियाबै छी कनि गांजा। खाओ, खाओ प्रेम से। गे, ये की उठा के लऽ एलियै? की उठा के लेले? गांजा है तऽ गांजा। निमन करियै हमरा खाइ। देखियौ, देखियौ। कियाकि नीके नहि लगै छै। आइये खा लेलियै तब कहै छै नहि नीक लगै छै। एकरा फेरा दियौ, दोसर कोनो लाउ। दोसर केना लऽ लेबै? आब जुठा देलियै खा के, जुठा लेतै दोकान वाला? देखियौ, खैबे नहि करती तऽ चिखतियै केना, बुझतियै केना जे नीक छै कि बेजाय छै? खाउ ने, कोई दिक्कत ना। हमरा कनिके, नहि कनिके, पसंद। कनिके, कनिके। अहाँ अहाँ कनिके। ओ हम नहि खा सकै छी। बौआ। आ की है? कथी छियौ? कथी छै? देखै नहि छियै, आँख माना जाइ। सुथनी छै, सुथनी। फेक, फेक। जे मैं छियो ना, किया हमरा मैं छी तऽ कथी छी? लुलकारने छै? हाँ। मैं छी तऽ कथी? बौआ, कोन मिठाई कहै छै? गांजा। अच्छा, हम कहियो ने जिंदगी में खरी। हट ना। ये जाउ ना, फेरा के आउ ना। फेर एबे कथी लए के राखि दे, कुत्ता बिला के दऽ बाबू देबै। रे। जा, तोहर छी। बाबू एकरा गांजा लेने पियै जाओ, छलै। एकरा लेने जाओ। रे बा, ओते बुझि कऽ दऽ ने दे हमरा। नहि छै ओते काज, चुपचाप जा दूरा पर। कोनो सर सने से आज मिठाई लेली, समोसा लेली तऽ टप से लेर चुराबे लागत, पानी गिरे लागत, दिमाग खराब। जा, आबै छियै दोसर मिठाई लेने। ठीक छै, ठीक। सुनू ना, हमरा जे सब पानि गिरैया हहरि हहरि मोन होइया कि हमरा लग तऽ रुपैयो पैसा नहि यऽ जे आनि कऽ हमहूँ खा लैतहुँ, अहूँके दऽ दैतहुँ। की करबै आब, अपना दुनू आदमीके नसीबमे उएह लागल अछि। उम्हरसँ ओ दूध काटि देत, उम्हरसँ ओ दूध काटि देत। की करबै, भगवाने घरमे जा कऽ खायब। चलू। कहाँ गेलौ ये? हाँ। हैया, हैया, आउ आउ। देखियौ, एहि बेर दोसर मिठाई लेलियै हन। लाउ प्लेट ला। अहाँके गांजा से मन भरि गेल छल ने? कते अहाँ हमरा लए परेशान भेल रहै छियै। अरे, केकरा लए परेशान होबै? एकटा हम छियै, एकटा यहाँ छियै। हम सुन रहा, हमर बहुत सुन लिया, बाकी सब बनरा बनरी। देखियौ, एहि बेर जे हम लेलियै हन मिठाई, से देखियौ कोन मिठाई लेलियै हन। ए, देखियौ, अहाँके गांजा ने नहि नीक लागल छल, लेकिन ई मिठाई तऽ नीक लागत ने? आँय? की जाने गेलियै। खाउ, खाउ। खाउ ना। ए, हमरा छोड़ू ने, हम तऽ खाइते रहै छियै। अच्छा, खाउ। हमरा तऽ ओनाहितो शुगर के बीमारी है, हम नहि खाइ छी मीठ। कोनो बात नहि छै। नीक लगै है ने? आँय? ठीके छै। तैयो नीक लाग, ओहिसँ तऽ गाँजा से नीक छै। खोआ वाला छै, खोआ वाला। एहिमे देखै छै काजू ऊपर मे सटल छै, काजू ओनाहिते छै सटल, खोआ वाला मिठाई छै। काजू सटल छै से तऽ बुझलियै, लेकिन हमरा नहि पसन्द पड़ैया। गे माय गे, देखियौ, देखियौ। लिया, खाओ, खाओ। नहि, ई हमरा पसन्द नहि पड़ैया। फेर बाप रे बा, केहन कुत्ता कुत्ती सब है से न जान गए। देखी, लेर चुआ देलकै नीचा में। ई देख देख के मिठाई देख देख के एकरा मुंह से पानी गिरे है लेर चुअइ है आँय? एतबे ई एक राती ने देबा तोरा, एक राती ने देबा। एहनो छुछुन्नर लोग नहीं हमरा पसंद पड़ैए, सुनली? रे मंगला, हमरा नहीं पसंद पड़ैए मिठाई, दब दियौ, जाओ। रे कनी गो तू रही एकेटा जे मांगे छली से दै छली। आधे। अब हमरा नहीं नीक लगलै तऽ आइमे से- हिनका दऽ दियनि, पेटमे कछबी कऽ दियनि, हाँ, पंधुदुर कऽ दियनि। तोरा नहीं नीक लगला? हाँ, नहीं नीक लगलै तऽ फेर हमरा नीक लगलै। केहन आदमी छै यहाँ, खाइयो लै छै एकरा, फेर बाद में कहै छै नहि चीखै नीक लागल। छियै, खाइ छियै कहाँ? चीखै छियै तखने पता चलि जाइ छै कि नीक छै कि बेजाय। तेकरा फिरा दिया। हाँ, देखै फिरा। छै, देखै छै, देखै छै, कुत्ती के देखै छै, परसच्ची के। माय, कते छुछुन्नर छथिन, हाँ? तऽ नहि खेबै मिठाई? ना। किया नहि छुछुने रहबै? अहाँके खा खा के मोन अघायल रहे। दऽ दे कतौ धिया पुता के दऽ देबै कुत्ता मिला के। देख देख। हे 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 हे। छिनता छिनता। हे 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 हे, मार मार मार। कुत्ता। एहन छुछुन्नर कुत्ता। लोग कुत्ती। नहि। कुत्ता कुत्ता, लऽ जा मिठाई अंदर अंदर। ले चूबा, ले चूबा। दोसर मिठाई हम लेने आबै छी। ठीक छै। की करबै, मारि खेलियै तऽ कनि कनि सीख लेलियै ने। कहिनो जे दाना नहीं रहतै तऽ खाय के नाम नहीं लेतै। आ देखै छै बुढ़वा बुढ़िया के कनको टेंशन छै जे महींस खेलकै कि नहि खेलकै ने। हम सानी जे लगा किछु के चकुटी बाजब काटि ने, दै छै। हम किछु बाजब तऽ अहूँके बुरा। खाय बेर में तऽ खा ले, रसगुल्ला छीन के देखलियै, हाथ से छीन लेलकै, पेट में कचबी भेलै, कारण भेलै जे सारी खा कऽ- नुआ रहै छै अथी करै। तऽ खो खो, खा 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 ने, केना कऽ धऽ दियै? धऽ दियौ ने। देखियौ देखियौ, हे हे, कहाँ इधर। केनो विचार नहि पेट कि में बुढ़वा कचबी भेलै, कारण भेलै मिठाई लड्डू हाथ से छीन के खा ले रहा। आ माल जाल जे भूखले पड़ल छै, सानी कुट्टी के लगेतै? हाँ, एते एते मिठाई खेतो तोहर बो आ सानी कुट्टी हम दुनू प्राणी देखियौ लगै। देखियौ ये। हाँ? अहाँ के देखे हमेशा एकरा झड़की पकड़ैत किया रहै, नहि पकड़ा? पीस मारैत एगो रहै। मिठाई एना के छीन के खैलियै ने आ दुनू प्राणी के पीठ के रंग से सारि देलौ। आ सानी कुट्टी बूढ़ वृद्धा भऽ गेलखिन तऽ रोटिए नून चटनी न खैथिन? ई हाँ, खोआ बूढ़ खैथिन। भेली तऽ दूर गेली। हाँ? बूढ़ भेली तऽ दूर गेली आ आ तू ई जे खाय बुढ़िया नहि के गेली तऽ घरमे ई दाना बुढ़िया के बनि तऽ एक एक बाल्टी लेर चुऐ छै। जँ देखते हमरा साहेब के नूनो रोटी खाय तऽ एकरा लेर चुअ लगै छै, बाल्टिए बाल्टी। तोरा छुछुन हमरा केना छुछुन लेर चुअै छौ? तोरा आ बाप काज के नहि करऽ लेर लग चुअै छौ, प्याज तोरा कमाबऽ के है से बाप से पड़ल या छै। माल भैंसी के कहीं दाना सानी कर सकै छोड़ू छै? ने, आब जे कुछो लेबै ने तऽ एक अथी नहि देबै ओकरा। की जे दै माल छै? जाल हमर भूखल छै ने। की दै छै? हाँ। एक रत्ती गोरे है तऽ तू जे जे कहै छला से दुनू प्राणी अपन शौक संहार जाय सब माय बाप करै छी अपना पूरा औलाद। करै छलियो, आँय? सब माय बाप आ से करै बहू छी। के खिया के एकदम चलू चकना अंगना बनेने छै, माय चलू। बाप के जीसीबैत रहै छै। हाँ, जाओ। आ इएह खाय ले बुढ़वा बुढ़िया पेट में कछबी कारण करा दै छियौ। बुढ़वा बुढ़िया जाइ छै आयल। फेर बहुला दोसर मिठाई लऽ के तब आ इएह जो खाय ने पछताउ न। नहीं, हिक लगा के मारि देले दुनू के तऽ कहिए की कहले, हिक से मरि जेबै लेकिन हम देबो नहि। हां, नहीं दिए जो। ओहू से बढ़िआँ मिठाइ होइ छै। हमे की जाना गेलिए हे बजर पारुआ, भरि जिंदगी खाले कमबैला तू हमरा से बादे बोने। आ केकरा कहै छै गांजा, केकरा कहै छै भांग आ केकरा कहै छै चिलम, आइ तक कखनो ने मिठाई के देखलियो। हम तऽ कमा कमा कऽ घरमे राखै छलियै हँ जे बेटा एतै, पुतहु छै, हँ, ईसभ जे छै से एतै तऽ हँ अपन शौख मौज करतै। की बुझै छलियै आ कि बुढ़ारीमे जे है ई दशा भऽ जायत। सुनू ना, फिर कहलकै ना मिठाई आनबै अपना बहू ले, चलू ना छीनो नाछर कऽ, भली दू चमेटा मारि खेबै तऽ खेबै, कम से कम चीख तऽ लेबै जे मिठाई केहन होइ छै। चल। चल, देखै छी। कहाँ गेलौ ये? हाँ, लिया लिया। आइ देखियौ मोती चूर के लड्डू लेलियै ने, मोती चूर के। कहाँ गेलौ? प्लेट लऽ के आउ। आइ देखो मोती चूर के लड्डू लेलियै, लाओ। बाप रे बाप। ई लड्डू अहाँके पसंद है ना? खबै तहने ने बुझतै। ए, खाओ ना, खाओ ना, खाओ। रह दियौ ने। बस, रह दियौ। खाउ ने। हम नहि खायब, अहाँके हम खिया दै छी, लिअ। कहिने कहि दियौ ने। खाओ ना। बौआ रे। खाओ खाओ, पूरा खाओ। औजका मिठाई तऽ लाल लाल छै यौ। ई कोन मिठाइ छै? पता नहि। बाप रे बाप, ई मिठाई मिठाई तनिका। बड़ा कहले मोती टूट के लड्डू खा घी में बना के घी में 20 बाइस गो हम खा लेली, हम नहीं खाएब आब। हे, ये तो बर्तन से फेंक दियो। कुकुर बिला के दऽ देबै। हाँ। बौआ, कोन मिठाइ छै? मोतीचूर के लड्डू छै। हिनका जानना नाम जरूरी बड़ छै। सुन्दर छै। हाँ हाँ, काम करे ला कहै छै तऽ नहि होइ है, ने माल जाल देखै छै, ने खेती पथारी देखै छै। ओनाहिते प्याज सुखल जाय के पानी पटा दे तऽ नहि पटेला हैं। ले खा ले ले, हिनका मुँहे नहि छनि खायके। ई बूढ़ आदमी सब नूने रोटी के लायक रहै छै। ई जे आब बचि गेलै तऽ फेंक देबै केम्हरो। हाँ, हाँ, हाँ। कथी लए मारै छी? कनि दे ने बौआ। आब हम नहि खायब। रे बाबू। कनि खा ले। रे बाबू। ना। कहलियै हटे ला। हे तनी बता ने। कहलियै आब जाइ छियै पुटला हम बता सुते। ने गे बेटा। चलू ना। नहीं नहीं नहीं, पहले खाओ। बाप रे बाप, बहुते खा देने छी, हमर मन नहीं होय। अहाँ खाउ ना। बाप रे बाप, देखी बुढ़वा के आब हिचकी हुअ लगल। हाँ, तो इसलिए तो देख। जा दे। जा। हाय, की भऽ गेल? हाँ? जा, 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 जा। बाप रे, की भऽ गेल यौ? रुकू रुकू, पानी लऽ कऽ आबै छी। बाप रे बाप। हाँ, चलो अंदर में खाए। उठो ने यौ। आओ, अंदर में खाए। मैया गे मैया। बंद करो। बाप रे, की भऽ गेलै यौ? उठो ने यौ। बुझाइ छै प्यास लागल छै। जा, पानिओ बहै छै मुँहसँ। यौ उठू ने, उठू ने यौ। यौ यौ, की भऽ गेल अहाँके यौ? यौ उठू ने यौ। रे मंगला रे, दौड़ ने रे, देख ने की भऽ गेल बाबू के रे। रे मंगला रे, रे चकठवा रे, रे देखी ने रे, देखिए। जा, सासो नहि लै छै। की भऽ गेलै? आय। ना, राजा राजा उठो। ओ हमरा छोड़ के केना तू चलि गेलो? राजा कटवा नीक नहि हेतौ रे। रे हमरा साथे लड्डू खाते परान चलि काकी। गेलै रे। ये काकी, की भेलै का काकी? कथी लए कानै छियै? हँ, काका। काका मरि गेलौ। हाँ। रे। काका मरि गेलै? केहन बात कहै छी? ओरे बाबा। केना अचानक से केना? रे हम चकटवा बेटा भगवान सतगर दुश्मनो के नहीं दे रे। की भेलै? केना मरि गेलै? हमरा बताउ तऽ सही। बाप रे बाप, मन भरि गेलै। लेकिन जा, बुढ़वा के की भेलै? रे। रे वही लड्डू लट्टी सना लगाइने छे। रे चंडाल, केहन छ रे? रे वंश कुलहार। एहनो एहनो लोक होइए कि लड्डू ला ही के लगे रहते, ही के कारण मरि जेतै आँय? दूर कहीं के पापी कहीं के। खा ले। एक में खराब छै। तोरा तोरा रे जो बाप के खा गेली, आई ओइ में से इतनी गो लके दो दीती रहता बाप। बुढ़वा मरि गेलै? रे तोरा रे। बुढ़वा मरि गेलै? नहीं नहीं। उठा नहीं, उठा नहीं, उठा ना सार, उठा नहीं। अब की उठाबी? लड्डू खिला अब त दुनिया से उठ बाबू। के चल गेलै सब। बाबू।